अरे तरी तरी खेबै के दैया मटर पनीर, तरी तरी खेबै के दैया मटर पनीर, सैया खटे कश्मीर, राजा खटे कश्मीर। हमर घर वाला खटे है कश्मीर और हम खाइ छी मटर पनीर। मटर पनीर के तरकारी बनेबै आइ। पहिले तऽ कहली कनी पकौड़ा छानि लै छी बेसन में धऽ कऽ खा ले, कियाकि हमरा हर चीज में पनीर बड्ड नीक, चाहे मटर पनीर हो, चाहे पनीर पालक हो, आ चाहे पनीर के पकौड़ा हो, हमरा जे जे मन होते से से खेबै, कोई बोलते रे। ए, कते जार लगे से नहि गे, हे भगवान, ए, तेहन समय छै से नहि के कोइ पुछबो नहि करे अभी तक। हमर पुतहुआ ये से अपने घरमे नहि सुतैए, हमरा पुछबो नहि करैए, नीक नुकुत खुद खाइए अपन। आ जाइ छियै घर पर देखै छियै आ पुछबै मंगबै। हे भगवान, ए बाप रे बाप, दाँत सब तते दुखाइया से नहि के ठंडी में। कते टेस्टी बनलै पनीर के पकौड़ा के, देख दिया, आ हा हा हा, कते नीक लगे है खाए तो। आ ठंडी में गरम गरम पकौड़ा खा, पनीर के गोभी के पकौड़ा बड़ा मस्त लग रहे है। कनिया ये कथी सब बनेलियै? हमरो दऽ दे ने कनि। दैया के दैया, कहाँ से बुढ़वा आबि गेलै बुढ़ौरा? हँ, ठंडा लागैया। तो हिनका छली झाल ओतऽ, तऽ एतऽ की करायलखिन हँ? आँय, भूख लागि गेल। ओ तऽ सरकार के भूख लागि गेलै, खाना चाहिए। हँ। एक काम करै छी, गरम गरम फुलकी आ मटर पनीर के सब्जी बना दियन। बना दिया ने। तऽ ई कथी बनबै छै ई सब? इएह हिनके ला पनीर के सब्जी आ कथी कहै फुलकी हेतै ने? दिअ ने कनिया कनि। अच्छा अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि। अपने खुद खाइ छियै, हमरा ललचाबै छियै। हिनका केना नहि देबन, केना नहि देबन? देबै ने। हिनका केहन बात करै छथिन? अरे ई तऽ माता पिता भेलखिन, तऽ हिनका कोना नहि हम देबन? आँय, हमरो बुढ़बा कहीं के खाइत कलिया एलै, खमाइ करकट करै ला। रुक, दै छी तोरा मटर पनीर, खो कर फुट्टा कहीं के। हाँ, ल। कनिया, ई की दै छै? लात। कुत्ता के तोरा जे दै छियै, देखै छै अथी सब बनल कहै छियै लौथ तऽ नहि सुनै छौ ने, लौथ न तऽ लौथ न, लौथ लौथ, जा उठा मत। की करै छी? उठा मत ओकरा, उठा कऽ चुपचाप साइड में जाओ। कते कसाई भऽ गेली रे। हे, जतबे कहै छै ओतबे सुनल करत, ओतबे। बुढ़बा बुढ़ौरा जखन देखो तखन मुंह उठा कऽ आगू में चलत। कनिया की बनल छै दिया ने, जेना एकरे मुंह में घा करला बनौने रहो हम। एते एते पर सब छै तऽ कोनो इज्जत नहि छै घर मे। ओ, सब सही बात, एकदम सही बात। बेटो हिनकर, जिनका से हमर शादी भेल छै, ई घर हिनकर, घर द्वार सबटा हिनकर। बेटा तऽ हमरे जगह आगे छै तब ने। लेकिन आगे। अतऽ राज चलते ना तऽ सिर्फ हमर, हिनकर नहि। ताहि दुआरे जे कहै से मानत, अगर नहि मानलखिन तो हमरा नहीं तकिया दऽ कऽ मारलो, तकिया दऽ कऽ मारलो हमरा कहीं के नहीं तब। हे भगवान, केहन समय आबि गेलै से हमरा। केहन समय आबि गुस्सा के तोरा जे कुत्ता के तोरा के कुत्ता छै बच्चा, पकड़ पकड़, चल चल अपना जगह पर, छौरा के एखन के हम। जा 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 जा, अये चौरा पति वाली, अहाँ बुढ़बा के ये किया ठोटी पकड़ के ठेल लिए ये? ओहिसँ अहाँके कोन मतलब? ई बुढ़बा यहाँ के की बिगाड़लक ये? अहाँके हम की बिगाड़ली से अहाँ बीच में अबै छी? अरे बीच में आबै के बात की अहाँ पूछ देलहुँ? हाँ? किया अंगना घर है तऽ नहि आबि सकै छी? ओ किया, हमर अंगना घर तऽ हमरा से पूछि के नहि आबि सकै छी? बुझा जहिना आइलु गो ओहिना अहाँ बाहर चलि जाउ, हमरा आरके पर्सनल लाइफ इंटरफेयर नहि करैया। कुमर मारलक। तोरा बुझक तऽ ये लाज शरम नहि होइया? जै हाथ से बुढ़बा के मारलियै ओहि हाथ में घून नहि पकड़ि लेता? हे, कहि दै छियै, हमरा अंगना चुपचाप चलि जाउ। बुढ़बा के जे यहाँ मारै छियै, हाँ? ई एते संपत्ति पर जे राज कर रहल छै ई बुढ़बे के अर्जल है ने ये हाँ? बुढ़बा के रहो या ककरो रहो अहाँ के कोन मतलब या कोन मतलब ये हाँ? हाँ? हम सब समाज के छी आदमी हाँ? अच्छा ककरो ऊपर एना अत्याचार करबै तऽ हम बजबे करब ओ ए बुढ़बा के किया हम मारै छियै एना हाँ? से वाला बात छै अगर आया- बड़ दया लगे त उठा के ल जा ना बुढ़बा के अपना घर है चुप ल जा बुढ़बा के चुप हाँ? संपत्ति अरज के देने अहाँ के आ ल जाओ अच्छा। हाँ, हाँ। त अहाँ के करज किया कटैया किया न करे फाटते किया करे कटैया? किया न फाटते हाँ? ए बुढ़बा बुढ़बा निकल, निकल, जो। डर गेल चुपचाप लऽ के चल जा अपना घर में एना मारै छियै हाथ नहि कलपैया कैला करब कैला भगवान करब भगवती अहाँके नीक नहि करत ओहो अहीं के बड़ निकलता अहाँ लऽ जाके रखू ना पिल्लू बुढ़बा के। फरत मारबै तऽ पिल्लू फरत कोई बात नहीं हमरा पिलुआ फोड़ देने तो अहीं लऽ अकर बेटा अहाँके या तऽ छोड़ के गेल है कथी अहीं लागी? स्वर्ग में रहब अहीं लऽ के चल जाओ स्वर्ग में रहब आ चलि जाओ बात करैया हमरा अंगना में भाषण नहीं दिया पहले कह दै छी भाषण हमरा अंगना में चुपचाप निकल जाओ हमरा अंगना से काका काका तू चल चला ए राक्षसनी नगराबा त तोरा ठीक है मारि ला देतौ, जा के दंता बुढ़वा के ना, ला जाओ ला जा ना फर्क पड़े हा अगर हमरा ला दोबारा घुर के आयल ना बुढ़वा के मुरी मच्छर के ना चूल्ही में दे देलो ना तो हम एक बाप के बेटी नहीं काका काका कहलिया तोहर बेटा खटे है कश्मीर आ तू सबटा बात कहलक तब जाके पता चलल कि तोहर पुतोह खाय है मटर पनीर आय आ तोरा दै है सूखल रोटी खाय ले आय कते तोरा शोषण दमन करे हकन तोहर पुतोह हो आय आय हो तोरा सुतै लए कोनो नीक स्थानो नहि देने छ आ सीपा में रहै छ पुआर बिछा के गाछक जड़ि में सुतल रहै छ आय की करिए बौआ जे समय देखी की होइ छै पहिले ना करो कते फर्क बुझा आय आय हो दुख धनिया भुजि कऽ तब एते सम्पति अराज लह आ भोग विलास नहि तोरा करे देह तोहर पुतोह आँय अखन जे बेटाके कहबो करबहक तऽ बेटाके आबैमे 3 दिन लगतऽ लगमे बेटी है किया नहि कहै छहक बेटीके दुखनामा आँय बौआ हमरा मोबाइल नहि ने छै सब कहिए आँय? ओ मोबाइल नहि है नहि नहि। सही बात तोरा कतऽसँ मोबाइल हेतऽ आ हेबो है तऽ तोरा पुतोह पास है आ तोरा नहि बता दे है बात करा दे है पुतोह गप्पो नहि करा दैए कहियो गप्पो नहि करबैत रहैए बुझा। जल्दी तेज आँय केकर घुसकी के दऽ कहै छक ने हँ घुसकी घुसकी के तऽ नंबर हेतै हमरा पास आँय हम फोन धरैयै हँ, कहियै सबटा बात हँ, सबटी बात कही ने बौआ कनी अपन एतऽ तोहर बेटे बेटी आ जमे अपन सबटा बात कहतै भौजाई के अपन की ठीक छै ठीक छै अकेला हम बाजलहुँ हमरो दबदबा लेलक ताहि दुआरे हम फोन करै छियै तोरा घुसकी के बेर हेलो हाँ हेलो के हम चूनालाल भाईजी बजै छियौ ओ भाईजी प्रणाम आ निकेरा निकेरा गे घुसकी गे गे तोरा बाप के तऽ एतऽ बड़ा दुख तकलीफ होइ छौ गे हमरा बाबू के की भेलै भैया हो आइ गे तोरा बाबू के एते शोषण दमन करे हो तोहर भौजाइ एते बड़का अत्याचार करे हो बाप रे बाप की कहियौ गे आइ गे अपने खाइ छौ मटर पनीर आ बाप के दे हो सूखल रोटी नीमक खाइ लए आइ आ एते तक कि नहि ओढ़ना नहि बिछौना आ गाछ के जड़ि में बुढ़बा पुआर बिछा के आ सुतल रहै छौ एहन ठंडी में की कहै छै हो भैया तऽ तू सब गाँव घर में रहै छौ तऽ नहि बोलतहु आँय बाबू तऽ हमरा कुछो कहियो कहबे नहि करी तऽ हम की जाने गेलियै गे हम सब बाजबो करै छी तऽ मौगी तेहन जब्बर है दंतारनी से हमरा सबके दबदबा दैया आ हम अकेला कते हम लड़िए तू सब रहबही तकर बाद ने दुनू प्राणी तब ने हम बीच में हमहूँ बाजबौ अच्छा ठीक है भैया तू फोन रख हम आबि रहल छी तब देखै छियै मौगी केना नेहरा बाबू के घर में रहते झोट्टा पकड़ के नहीं बाहर निकाल देलियै तऽ हमरो नाम घुसकी ने मार रहल छियै हँ ओने पाहुनमा के लऽ लिह अच्छा राखै छियै काका हौ काका बुझा बुझा ई बुढ़वा के देखा ठंडी से एक तऽ बेचारा ठुठरै छलै घूरा नंग बैठेलियै से देखा गरमा के सुति रहलै आ भूखले प्यासले बेचारा छै तऽ उठबै ले उठबै ले काका हौ एतऽ जे सुति रहला चौकी छलै चौकी पर सुता ना आय उठा गरमाइ दुआरे बौआ तो सुतै छै घुराल उठा ना उठा ना उठा ना उठा उठा चला चला चौकी पर पड़ हाँ उठा चला ओरिया के चला ओरिया के ओरिया के ओरिया के मोबाइल हेतै बच्चा के बच्चा के हाँ आते सुता सुता आबै है तोरा बेटी जमा के हम फोन केलिए आबै है तकर बाद तोरा पुतहुआ के देखेतै खोलू गे घुस के दाया हाँ तेरा पाहुना अरे घर से बाहर निकलो निकलो घर से बाहर आइए हमरा भाई के बाप के घर में बैठ के अहाँ दाहरानी बनल छियै हां दाहरानी छियै की बाजै छी अहाँ सब की की- की अरे बात की अहाँके कते लाज विचार होइया जे बुढ़बा घर से बाहर भगने छियै ये भौजी हाँ एते रात का बुढ़बा के घर से बाहर तऽ आओर की अरे गे मैं के क्या कहले ई बात या आई गांव में कहे वाला के कमी है एगो है छै गांव में के आरो सही समाज है आ दोगला दोगली सब हमरा देखो ने चाहे हमरा घर के बाहर यहाँ केकरो गाड़ी पाहुन के कह दे है के दोगला दोगली सबके नीक नहीं होतै केहन है कि देखै छहक देखै छहक गारि केना दै है कहबै नहि कहबै नहि हाँ, हम सर समाज के छियै अगर एहि तरह के काम करबै तऽ कहबे करबै हम ओ तो तुम्हें कहलक काका नहि काना तू टेंशन नहीं ला आई मौकी के जे होते से हम नतीजा कह देबै ई कथी समझल कहिया हमरा बाप भाई के संपत्ति है नहीं रह देबै घर में निकाल देबै मौकी के घर से की समझल कहिया आँ? अहाँ जाकर ई सासन अपन नहीं सासुर में देखा अरे नहीं घर में कथी खबरदार भौजी खबरदार बुझलियै बहुत बाजि रहल छी अहाँ आँय? जेहने अहाँके बाप ताहि तेहने इहो मौगिया बाप भेल हमर बुझलियै बोली ने फूटऽ लगलै। हँ तऽ बाजतै नहि तऽ हाँ, ये बाजतै ने फूटऽ लगलै यार। नीक काम यहाँ करै छी खाना ने। कहे पहुँ तो हे पर है बहू के पल्लू में बंद करवला मौगिया वाले कहते कथी अरे मौगिया हुआ नहीं है। तू दोगला कम में बाज हमरा घर के बेटर में दोगला नहीं कहल कर नहीं तऽ हम की नहीं कह देबौ हाँ, की बुझै छी ससुर के दबदबा दै छी तऽ हमरो दबदबा देबही देखियौ ने एकदम पाँति दबदबा पाँति तऽ दागि देबौ हम तोरा बात करैया हमरा न बाबूजी बात चिंता नहीं करत हम आबि गेलियै मुंह हन कान सब सुन समाधान रही आ चाल छुछुनरी वाला के नहीं हकल आइए भौजी जय अंगना में एगो बूढ़ वृद्धा ने एगो बच्चा ने अंगना कहि भेलै या नीक लगै छै ओ तऽ अंगना नहि, हमरा ओ शमशान सबके घाट छै, शमशान सास सास ससुर नहि है घर में तऽ सिहनता लगे कि सास ससुर रहत घर में तऽ खियाइती पियाइती रखती अहाँ केहन हृदय के कठोर छियै हमरा बाप के गाछ तक सुतेला धो दै छियै लाज शरम नहि होइया अहाँके तनको दया माया नहि लगैया पत्थर के करे जा है जा दाय पत्थर के करे जा है सएह ये देखल कोरा की भैया। दया माया नहीं छै जे बुढ़वा के एना हाथ के तखन तऽ हमरा बाबू के मुँह के मारे है भे गेलै सीपा से फूल फाल के या देखै छा ई घर के बान्हे है भौजी तऽ के बड़ बान्हे है? दया लगै है एक मिनट एक मिनट के बान्हे घर घर के बान्हे छै अहाँ बान्हे छियै कोई बान्ह हो घर में शादी के कैली तब हम रहबै ना एहि बुढ़बा के हक नहि छै की अरे पता नहीं रोड पर सुतै लए बुढ़बा के ना ना एमे तोरो हक है, तोहो रह जातै तोरो हक देखो चाही ना अहाँके देखबै छी हम सबटा कथी अहाँके देखेबै? देखेब कथी कथी देखेबै? अरे उ किया सब रद्द छोड़ू। केलियै अहाँ नहीं या कुछो नहीं होते बाबू के हम ले जाए छियै आ काल्हि आके जितना जत्था जमीन है घर घरारी जितना खेती बाड़ी है सब बेच के आ बुढ़वा के दे दे बुढ़वा खते पीते रहते हमरे हियां रहते चल मैं के मैं ये कौन बात बोझे है जमीन जथा बेच देते अगर बुढ़वा चाहते तो कुछ सही कह चलो जाता बाबू, चलो, लो चलो। जो और लो की जो कथी करबै बाप हमरा जनमल के तऽ नहीं कुछो आ बाप के खियाबै तऽ कथी चलो बाबू चलो बाबूजी अरे कुछ नहीं कथी बाबू के हाथ लगा रहल छी? कथी पाहुन अंदर आओ अंदर आओ हाँ रंग बदल लेली तुरंत हाँ बाबूजी बाबूजी नहीं नहीं हम नहीं हम ना अरे हाँ के बाबूजी एक सेकंड नहीं रुके के नहीं चलो चलो बाबू बाबूजी अरे बाबूजी एम्हर कथी के केना छथिन हिनकर पुतहु छियनि कहाँ जाइ छथिन कथी के पुतहु फेर अहाँ पुतहु कहै ला। गिरगिट लेके जब रंग बदले छी से नहीं बदले देब हम। आइए एगो बात कहू तऽ अहाँ सबके घर में की झगड़ा लड़ाई नहीं होय झगड़ा लड़ाई केकरा में नहीं होय है केकरा घर में नहीं होय है एकर मतलब की घर छोड़ के चल जेतै अरे झगड़ा लड़ाई होय छै मगर एना नहि अहाँ तऽ अपने मटर पनीर छान छान के खाइ छियै आ हमरा बाबू के सूखल रोटी दै छियै खाय ला की- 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 के कहलकै यौ? सुतला दै छियै या देखी या देखी जा या तै सुतै है बुढ़बा आइ देखियौ तऽ। बुझि त एना मानो जा सुतै छलियै भौजी आ देखियौ देखियौ बुढ़बा लोक नहि अरे कहे बाबूजी चलो घरे में सुत बाबूजी बाबूजी कहै ला गिरगिट जका कजला रंग रूप बदलै छी यहाँ कहली की घरे में सुथिन चलो चलो घरे में सुथिन। अरे दोसर के बात में नहीं आबो तो घर तोड़ देतन तोड़ देतन हाँ, चाहे हम देख नहीं जाती लियौ। बाबू पहिले अहाँ बताओ बाबू के ऐसे दिक्कत उक्कत नहीं ने देबे कोई चीज करारी करवा ले करारी करवा हम क्या दिक्कत देबै अरे केना भेल तऽ हमर माता पिता समान हमर ससुर जी भेलखिन नहीं तऽ हुनका दिक्कत देबै ये अखन कहिया ना फेर कनी काल में भौजी बदल जेतै मालूम है तो ना ओकरो उपाय है ई बदल जेतै हमरा पता चलतै तऽ जाके कोर्ट में आ रजिस्ट्री करवा लेबै बात खत्म है बाबू के अपना लगुन रखबै एक दिना नेता रह देबै हाँ हम। किया नहीं सारा जमीन से हाँ। बाबू के अहीं के भऽ जायत रखबै हम सारा जमीन जथा अहीं के देखू हे एना नहि करियौ बुढ़बा के आँय, एहि जे एहि बूढ़ वृद्धा के यहाँ जे कल्पेबै तऽ कतहु भऽ के रहबै अरे उ कतहु भऽ के नहि आवाज रहब चुनलाल भैया अरे केतनो तीरा धाम कऽ आबू लेकिन माता पिता के दुख तकलीफ देबै तऽ ओ सफल नहि हैत कखनो तीर्थ धाम। अरे जे जे भेलै से भेलै, मानै छी माते गलती पिता के अपन। चरणों में चारो धाम होइ छै, ओकरा सेवा करू आ एना नहि कल्पैयो बेचारा के। बस जे भेलै से भेलै। कहलियै बाबू, आब हम सब जाइ छियै घरे की आब। काका चलो दूरी की पर। बौआ? ठीक है बाबू, हम जा छियै, हाँ? जा। आब नहि ने करते हो ना? नहीं बाबूजी, कोनो हैं? भैया कोनो आब दिक्कत नहीं हेतै, कोनो हेतै ना तऽ भैया हमरा फोन करिए, ठीक ना? ठीक छै। हम सब छियै ने हो सर भौजी, समाज। हमरा बाबू के कोई चीज के दिक्कत नहीं देबै। अच्छा, ठीक ठीक, ठीक छै। ठीक है, तऽ हम सब जाइ छियै। चल जाओ, जाओ, चलो बाबूजी। ठीक छै ने भैया? आ निकेरा पाहु। चलू, निकेरा, चलू। आ निकेरा दाइ जा। भैया ओहन बात- देखैत रहियो, कोनो चीज के दिक्कत उक्कत देते हमरा फोन करियो। हो गे दाइ, हाँ हाँ। हाँ, ठीक अरे है। फोन केना नहि करबो? ठीक है। बिना फोने कयल तू सब ले देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। अखनो अपना गांव समाज में एहन एहन पुतोहु होइ छै जे ससुर के मारत पीटत, आँय, आ ओकरा सूखल रोटी देत, जेनाकि हैया झुना लाल काका के दै छलै। आँय, एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। अरे जते माता पिता के सेवा करबै ओते मेवा पेबै। आँय, अरे माते पिता के चरणों में चारो धाम होइ छै, एना कखनो नहि करब। ताहि दुआरे जेहन गलती चौरा पट्टी वाली केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।